नमस्कार। आइ हम सब मिथिलाक एकटा बहुत खास लोक पर्व क्षमा चकेवा पर गप करब। ई खाली कोनो पूजा पाठ वा उत्सव नहीं छे, ई तो मिथिलाक संस्कृति, ओकर लोक आस्था आ खास कह के भाई बहिनक स्नेहक गहिर प्रतीक छे। त हम सब आइ एकरा गहराई से बुझबाक कोशिश करब जे ई की छे, कोना शुरू भेल आ एकर मतलब की छे। हाँ बिल्कुल। ई पर्व त मने कि मिथिलाक जीवन के देखेबाक एकटा सुंदर तरीका अछि। एकरा एकटा तरहे लोक नाट्य सेहो कहि सकै छी, जाहिमे महिला सब माटिक मूर्ति लय कऽ कथा कहै छथिन। आ ई होइत कहिया अछि त कार्तिक मासमे छठक पारनसँ लऽ कऽ पूर्णिमा धरि। आ छठ से एकर जुड़ाव, ई बात त हमरो रोचक लागल स्रोत में। एक दिस छठ महापर्व जे प्रकृति से जुड़ल छे और ओकरे बाद ई क्षमा चकेवा जे परिवार खासकर भाई बहिनक प्रेम पर छे, ई दुनू में कोनो संबंध छे? हाँ, से बात छै। ई दोनों मिल कऽ मिथिलाक सोच के पूरा करैत अछि। स्रोत सब इशारा करैया जे छठ से जे आशीर्वाद भेटै छै ओकरा क्षमा चकेवा माने कि परिवारक स्नेह और मजबूत करैत अछि। प्रकृति आ परिवार दोनों संग संग, आ एकर जड़ तऽ पुराण में छै। ओ कथा की छे, संक्षेप में बताओ ने जे एकर शुरुआत भला कोना भेलक। कथा कहै छै जे ई द्वापर युगक बात थिक। श्रीकृष्णक बेटी छली सामा, जिनका श्यामा सेहो कहल जाइ छिन। हुनका पर चुगला नाम के एकटा खराब लोग गलत आरोप लगा देलकै आ श्रीकृष्ण बिना कोनो बेस जांच पड़ताल केने हुनका श्राप दे देलने। पक्षी बने गेलहिन सामा। ओहो, फिर? फेर एंट्री होइ छै हुनकर भाई सांबक, जिनका प्रतीक छथि चकेवा। कहल जाइ छै जे ओ अपन बहिन के निर्दोष साबित करवा के लेल आ श्राप से मुक्त करवाबऽ लेल बहुत कठिन तपस्या केलनि। अच्छा, त भाईक तपस्या से बहिनेक उद्धार भेलनी। एकदम। श्री कृष्ण प्रसन्न भेला, सामा फेरसँ मनुष्य बनि गेली आ तखने श्री कृष्ण वरदान देलनि जे कलयुग में जे बहिन ई कथा आ खील के मनेती हुनकर भाई पर कोनो विपत्ति नहि आओत। बस एही वरदान से ही परंपरा चली पड़ल। त ई जे मूर्ति सब बने छे, सामा चकेवा, सतभैया, वृंदावन, हाँ चुगला सहो, ई खाली खेलाय लेल नहीं छे, एकर कोनो मतलब सहो छे हैं? स्रोत में त चुगला के जलेबाक बात पर खास जोर छल। हाँ हाँ, ओ बहुत महत्वपूर्ण अछि। सामा त भेली पवित्रताक प्रतीक, चकेवा भाईक प्रेमक त्यागक, सतभैया भाई लोकनिक एकताक, क्यो क्यो एकरा सप्तर्षि से सेहो जोड़े छथि। वृंदावन भेल प्रकृति प्रेम। मुदा चुगला के जरेनाइ, ओकर मूछ में आगि लगेनाइ, ई भेल समाज सा आ चुगलाखोरी, अफवाह, गलत सोच, ओकरा खत्म करबाक प्रतीक, माने एक तरहक सामाजिक सफाई। आ एकर जे रीति रिवाज छे ओहो कतेक सुंदर छे। बहिन सब नदी कात सब माटी आने छथि, मूर्ति बनवे छथि, फिर सांझ में डलिया ने सजा क दिया जरा क झुंड में गीत गवैत सामा खेले छथि। ई पूरा माहौल अपने में खास छे। हाँ, आ फेर अंत में अबै छै कार्तिक पूर्णिमाक विसर्जन। तखन भाई अपन बहिन के ठेहुन पर ओहि मूर्ति सबके फोड़ैत छथि। ई श्राप टूटेबाक प्रतीक भेल। ओकर बाद चूड़ा दहीक भोजन, जे नव अन्नक संकेत अछि, आ मूर्ति के खेत वा पोखरी में विसर्जन कयल जाइ छै, जे मने कि उर्वरता से जुड़ल छै। आ ए सबहक बीच में गीत, गीत के केना बिसरल सके छे? स्रोत त कहने छे जे ई पर्व का आत्मा छे। भाई लेल दुआ, चुगला पर हंसी मजाक, विदाईक दर्द, सब त एही में छे। निश्चित रूप से ई गीत खाली मन बहलाव नहीं छे, ई त पुरान कथा, समाजक नियम आ रिश्ताक महत्व के एक पीढ़ी से दोसर पीढ़ी धरि ले जाइ छै। एकर की कहै छै, सांस्कृतिक, सामाजिक आ पर्यावरणीय महत्व सेहो कम नहीं अछि। एकर अलावे ई लोक कला, संगीत के त बचबे करै छै, परिवार के जोड़ै छै, महिला सब एकठाम होइ छथिन। मुदा आइकाल्हि की स्थिति छै? किछु बदलाव देखाई पड़ि रहल छै। जेना शहर में लोग बेसी रहे लागल छै गाम से बाहर, त की ई परंपरा कमजोर भऽ रहल छै? हम देखलू न छी जे हाथ से बनल मूर्ति कम भेटे छै, बाजारू बेसी, गीत गायनिहार पुरान लोक सेहो कम भऽ रहल छथिन। देखू, चुनौती तऽ छै, ओहिमे कोनो शक नहि है, मुदा ई परंपरा खत्म नहि भेल छै। गाम घरमे तऽ आयो ओहिना उत्साह से होइ छै, आ जे लोग बाहर रहै छथिन, मने प्रवासी मैथिल, ओहो सब अपना स्तर से मनेबाके कोशिश करै छथिन। ई देखाबै छै जे एहि परंपरामे कतेक दम छै, लचीलापन छै। अब तऽ ई मिथिलासँ बाहर सेहो देखबामे अबैत अछि। तऽ अंतमे हमसब कहि सकै छी, श्यामा चकेवा मिथिलाक लोकजीवन एकटा छोट सन रूप छै, जाहिमे कथा, कला, संगीत, समाज पर टिप्पणी, परिवारक मूल्य आ प्रकृति प्रेम सब किछु एकेठाम जमा छै। जी, ई सत्य के जीत आ निस्वार्थ प्रेमक उत्सव थिक। बिल्कुल। आ एतहि हमसब श्रोता लोकनि लेल एकटा सवाल छोड़ जा रहल छी। आइ जखन समाजमे गप करबाक तरीका बदलि रहल छै, सूचनाक कोनो अंत नहि छै, चारू कात से खबर आबि रहल छै, तखन की क्षमा चकेवा जेहन पर्व से हमसब अफवाह, असामाजिक बुराइक विरोध करबाक कोनो तरीका सीखि सकै छी? प्रतीकात्मक रूप से ही सही। ई पुरान धरोहर के आजुक जीवन में कोना और उपयोगी आ और सार्थक बनाओल जा सकैछ, विचार करबाक बात छै।